चुनालाल के गांव में छै भोज। तऽ अहाँ सब वीडियो के पूरा देखब आ चैनल के सब्सक्राइब करब। वीडियो बढ़िया लगे तो वीडियो के लाइक करब। बौआ यौ, कहलहुँ कतऽ भोज छै? मम्मी, हमरा गाँव में भोज छै, कहलो I love you तू। वाह वाह, चुनालाल के गांव में कनि भोज हटू ने छै। उम्हर। कहलहुँ यौ बौआ, अहाँके नाना छल तेँ दुआरे नहि कुछो कहलहुँ हन। I love you two two. बौआ, एगो बात आरो कहलियै, आउ ने भोज के भात लऽ कऽ। मामी के हमरा भोज के भात खाय लए बड़ शौख बड्ड लागल। शौख लागल यौ, ओहो। बड्ड मन करत भोज के भात खाय लए, आउ ने लऽ कऽ। मामी, कहलू कि अले एखन पालक ले जाइए रहल छियै। अच्छा, चुनालाल पारस लै लए जाइ छियै यौ? अले हम लऽ के आयब। जाउ जाउ, लऽ कऽ अबियौ मामी ये लए। बौआ, ये कते नीक छी अहाँ ये। हे, पारस लऽ कऽ आयब के? कनिया, हमरा ने कहियो ने दही लऽ कऽ आबि करके उठते। अच्छा, ठीक छै यौ बौआ। नाना कहिया दही लऽ कऽ अबेला अहाँ करके, आ जब अहाँ भोज के भात लऽ कऽ अयबै तऽ हम